यह घर यह? हाँ, इएह घर आइए छै। अहाँके घर में कोन कोन यऽ? आ, एकटा बुढ़िया माय छै, ओकरा सब सेवा करै लए एकटा नौकरानी राखि देने छियै। हाँ, नौकर। अहूँके सेवा करत, चलियौ ने अहाँ। हाँ। हँ। सुनू ने। दूगो रखने रहियै, एगो तऽ एखन नहि छै, एगो तऽ छुट्टी पर छै, 6 महीना के छुट्टी लऽ लेने छियै। हाँ। हाँ, एगो छै एखन लेकिन। एकटा। हाँ, हाँ। अब हम आबि गेलियै ने, अब हम अपना सास के अपना घर वाला के अपने बना बना खुआबै। आ ओहि नौकरानी नहि, के कहबै हैं? तू चलि जो। नहि, किया? हाँ? ओ नौकरानी छै, अहाँ आइ नहि रहियै, ओहि 1 साल से ओते रहै छै ओ नौकरानी, ओते काम धंधा करै छै। नौकरानी 1 साल से रहे, चाहे 1 मिनट से रहे, 1 घंटा से रहे, 1 दिन से रहे, हमरा ओइसे मतलब नहीं है। हम अब नौकरानी के हाथ से नहीं खायब, हम अपने पकायब, हम अपने घर वाला के खुआयब, अपने हैं? सास के ओ खुआयब। नौकरानी जहिया से हमरा घर में ले ने, लक्ष्मी छियै, ओ जहिया से ले सबटा काज करै छै, बड भागशाली छै, अपना के दिन दुगुना राति चौगुना भऽ जेतै। आ सुनू ने, अहाँ सुनू तऽ ने, तो नौकरानी खाना बनबैत हेतै, घर के काज करैत हेतै, तऽ उ लक्ष्मीनिया भऽ गेलै। हम तऽ अहाँ से लेके आ साउस के सेवा ओकरा तऽ वएह करब। दुआरे रखने हम छी, तऽ महालक्ष्मी रहबै, नहि। लक्ष्मी सरस्वती सब। हाँ। ओकरा सब कुछ करऽ दियौ ने, ओकरा पाइ दै छियै ने, ओना फ्री में थोड़े रखने छियै। ना उपाय बचतै ना, हम ओकरा भगा देबै। आब चलू। नहि भगाबै, लेकिन ठीक नहि हेतै भगेबै तऽ। धीरे धीरे हम भगा देबै कि चलू ने। हाँ, धीरे धीरे भगा। हैये, जी मैं गए। या ये? हाँ। या ई के है या? हाँ, सुनू ना, ई अहाँ एकटा नौकरानी आनने छी। रे मत चोरवा, हमरा ला नौकरानी कथला लेबही ये माई? हाँ, मैं ये गए। टुनकी वाला बाजार हाँ? खसुआ मत चोरवा। आते छी। यार फूस वाला घर ने अरे। कोन नौकरानी तू ला अरे कहिए तीन ना, साल वाली ना। नौकरानी? जनकपुर वाली बात बुझा ना जा अरे, पहिने। ये अहाँ के दीदी है? गे मारबू ना मुंह फोड़ देबौ, ओकर घर वाली छियै गे। तो घर वाली है ना, अपना घर वाला के ठुनकाबै छै। अरे जेठकी दीदी गै, के ना आ तू मारै के अहाँके। छी गे, गै, तू के छी? इंडिया छी, एतऽ लोक एनाहिए रहै छै, हाई फाई मेंटेन करै मे। हे रे। हाँ, की? हमरा पर ध्यान नहि दै छी, हम की कहै छौ? की कहै गे छी? मौकी आ गेल, हमरा घर वाला में कथी सटी छै गे? आया। हाँ। तू के है? हाँ, सुनू ना। जा जा मुगिया, मुगिया के है? पहिले बात सुनू ना। कथी सुनू, कथी ला सुनू? के you? ए, हमे नहि बुझबै की भेल, की मैं भेल। सुन, देखिए हमर ना, सुन, ओहि हम ये मौगी कह दै छी, अहूँ सुनू। हाँ, आ, रुकू, कौन आ, रे? आ, रुकू ना तऽ। मैं ई के छौ? हम दूगो बियाह केने रहियो ना। हाँ। एगो नैहरा चलि जाइ छलै बार हाँ, बार। फेकना ई के अकेले काज कनिया। करै छलै ना। असकरे ई करै छलै तऽ हमरा दू सास पुतोह छलियै ना। तोहर तऽ उमर भेलो माय गे, हम तोरा कते खटेबो से नहि ये कह। ई के है? कहू ना हमर कहै छी, सास रुकू ना सटकि पहिले। गेला टेंशन से। अरे टेंशन नहि के करे के छै, छियै सुनू से? ना हमर बात। जाने के लिए। हम छिला लिया फेकना के कनिया। हाँ। गे my, गे my, रे टुन के वाला पूरी मचरा। ए, एना सुना। या, या, के मारै छी? या, या, बाते नहि बुझै छै। सुनू ना, दोसर बियाह नहि केलियै। मचरवा तोरा वाला से हमर सास के मरा गेल। हम कनिया ललिया ई फेकन के कनिया। सुन, हम कहै छी तोरा। ले राख। ले। हाँ। मचरनिया। मिर्गी उठि गेल छै एकदम से। पहिले सुनबी? हाँ। सुन, तू अकेले रहै छली घर में। हाँ। अगरा बियाह कऽ के लोलियो। हाँ। ई छल तोहर सेवा सत्कार नहि करै छलो। नहि करै छलै। दोसर के केली, ओ नैहरे भागि गेलै। हाँ। हम तेसर के कऽ के लोलियो तोरा दुआरे जे माय के कम से कम सेवा सेवा कर तोरा तऽ दुईटा बहु रहबे करो। हाँ। कमबे तू सकै नहि छी। हाँ। ओते हम धनिक छियै नहि। तो बाबू 20 बीघा जमीन छोड़ के गेल छै, वएह ने बेच बेच के एकरा के खिएबै। ए बाप जे कमेने रहो तोहर बाप। हाँ, उ बेच के आ एकरा दादा, खिएबै दुनू के। ए 20 हाँ। बीघा से ओकरा बेच के खिएबै। खिएबै, हाँ। ओ जमीन लऽ के तोरा की करबै? कतौ नहि भेटलौ। ए झाड़ि के निकाल दुनू के घर से। मैं निकाल, सुन ना, तोरे द्वारे ले तोरा सेवा चल, झाड़ सत्कार निकाल कर। एकरा। मचरनिया, या तू ना पूछली तोरा बहू की ना? गै, एकरा दुईटा बहु छै, उ दुई पूछने रहे। दुईटा। एकटा नैहरा गेल छै, एकटा सब भागि कऽ। मैं पूछने रहे, कहलिए एगो मरि गेलै, दोसर भागि एकटा गेलै। तऽ घर देख ले टुनकी वाली। गै, एगो एकरा रहै दुनू छी हम। सब दिन का नहि पटरी खाइ छै, एकरा बीख से उ नैहरा वगैरह न छै 6 महीना तऽ हम से। कहलहुँ ने, एगो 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 छै, दोसर भागि गेलै, एगो मरि गेलै, दोसर भागि गेलै। तऽ अहाँ तऽ नहि कहलियै, ओकरा तऽ कहलियै मरि गेलै। अरे हाँ। चरुआ। दुई टा के तू कम बेले नहि सकै छै, एकटा नैहरा वगैरह न छै, एकटा हमरा पर पहलवानी। भागै कतऽ गई? आ एकरो लगली रे। भागै कतऽ गई? हाँ, नहि भागै आ छियै। ये एकटा बात कहू। हाँ। अहाँ सब अहाँ मर्द गै, ई की कहै छै समझै छी एकटा औरत बात के? कहू, गै, कोन बात कहली? हाँ? गै, कि जब मन भेल तऽ बदललक। मैं सुन ना, पहिले सुनी ना। रुकू ना ये। सुन ना, निकालै छै हमरा। अकरो तोरे घर में लोने तोरे सेवा करते, एगो टांगनी तेल लगोते। खासू। खसुआ। सुन न गई। निकल तू की हमरा अंगना में एगो टांग में ई तेल लगोते, एगो टांग में ई तेल लगोते। हम नहीं लगेबै तेल, दूटा तो तते सेवा करे छौ जे सुखा के हम टिटी भए गेलियै रे। उ तोरा तोरे जीवन में सेवा करते, तोरा ई सेवा कर दुआरे लोली। चल निकल। तेल के चक्कर में तू जेल जेबे से बुझ जो। चल निकल। आ सुनू ना, अब आबि गेल छै तऽ राखि लियौ ना। हाँ जो गया बिस्कुट खाइए। सुनू ना, नहीं जाओ ना। ए, अब अगर आबि गेल छै तऽ एते दूर से कतऽ ओकरा? अरे भाई आ जो जो रख ले। लोभ कथी के छौ ओकरा से? दुईटा गोह के तू जोड़े नहि सकै छी, एकटा नहिरा बगरलको। सुन ना। चल। एकर बाप बड़ पाइ वाला छै। अरे ओकरा बाप अरे मत चलू। पैसा हमरा जरूरी नहि छै। ये भौजी। राखि लेबै। कथी कहया गे तोर पाई पर बियाह कल तू के कल के कर नो मर्दावा, चल ना मर टेम्पू पकड़ा देना, हमरा नहीं अब राखि देखलिए। लियौ ना, कतऽ ओकरा भगेबै? तोरा झोंटे आगे केस नोच लेतौ, कतौ ना भेटौ, यहाँ फेकना भेटौ। अभी तो हम झाड़ुए मार लियो। निकल। तू तो बारन मारतौ। देखी तऽ बौआइत रहै छी। मैं कोनो कोन गोठालिए घर दऽ दियन एकरा? खो झाड़ू खो, हम नहीं रहबो। है गोयार खसुआ। तू जाय उ जमान के चल, अभी तोरा से बियाह कल को तीन तोरा लगा के तीन टा भ गेलै गे। हाँ, हमरा बादो ककरो फेर आनि तोरा लेतै। चोर के फेर एगो आर नहि, उठा के तब चारि चारिम गो नहि न करबै। रहैया। चारिम करबै तऽ अहाँके सेवा करत, अहाँके सेवा द्वारे चारिम करबै। नहीं छो जे, हम अखन बचल छी, हमरा हम ई जाइ छी। बकलला जो गाड़ी हाथ दुनू जन्म सौतले लेगा, मिल के, मुँह के आ एकरा लगै छै। छाती पर बाती, छाती के बाती अहूँके फोड़ लोग तऽ के। मारबे करै छियै। हम तऽ जेबे करै छी, ककरो कहबै टेम्पू पकड़ा देती, हम चलि जायब, लेकिन तोरा कोन फुर्सत? हमी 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 टेम्पू पकड़ा दै छियै। जो निकल, जो भाग भाग। रे पूरी मतरा टूसी वाला केकरो बेटी के जिंदगी तोरा जिंदगी तऽ दूटा घरवाली छलौ। एगो रेरा चलि गेल छै ने, एहि तोरा जे सेवा नहि करै छै, तोरे द्वारे लोने रहियो। देखै लए गेलै ना। तोरे द्वारे ते करै छी आ तोहे एना करै छी माय। ई मचरवा टुनकी वाला गेला पर हम नहीं रहबी रे मचरवा, रह तू ही रह रह। छोड़ नहीं दे। छियै हम। अब ओहो कहै छै हम चलि जेबै। तू नहि रहबै कर सौतीन। और कनिया तोरे अकेले खाना बनबऽ पड़तौ। हम कह देलियै हमर माय छै अकेले। नहि, आब आब मौगी जाइ छै, कहै छै हम नहि रहबै दूटा सौतीन। तोरा मना ले ना। रह तू घर में, हम तऽ जाइ छियै। जनकपुर वाली है ना, सुन। ना रहबी ये माँ। ना। नहीं के लेल भए गेलै। ये। ओहिने भए गेलै, तहु ओहिने सुन भए ना। गेलै। ओ भागि गेलै, ओ भागि जेबै, एकटा पहिले से भागल निकाल छै। देलियै ओकरा अरे घर से। बदर खालसा मचोरवा। हाँ। तोरा कथी लड़की तोरा घर के लावा, कथी मोटरी बुझाए लावा। सजावे वाला लावा मोटरी। बुझाता, जते मन तते घर में लेके चल आ। हम तऽ अहाँके सेवा द्वारे लोने रहियै, अकेले अहाँ मेहनत करै छी ताहि सेवा दुआरे। द्वारे। हँ। कतौ जाइ छै, ओकरा बेटी संग लए चले। जाइ छै, तकरा लए के ई चले। फेर ककरो लए के एबही आब तू? नहि, कहियो नहि कान लगेबै। पकड़, उठ बैठ। कान पकड़ै छौ एक बार, ए मैं कान पकड़ै छौ, उठ बैठ कऽ। जनकपुर वाले हमर कान के वाले। अरे अपन कान अब पकड़ लिए, मैं अपन कान पकड़ लिए। कान पकड़, तू उठ बैठ। हाँ, ले। तीन बेर। तीन बेर। हाँ। आओ हमर आओ। ए, देखी एक आगाँ जा, आगाँ जा। आ, तू जा, एक, हाँ, एके बेर खोलो, बैठ। आरो दू। दुई, एक बेर और बैठ। तीन। तीन। हाँ। कहिया आब एहन काम हम नहि करबै कहियो। आइ के बाद एहन काम नहि करबै। अगर हम झूठ बजी तऽ तोहर मरल मुँह देखी। अच्छा, हमरा ने मरल मुँह देखबी? एहन काम नहि ने करबै। नहि, नहि करबै। जनकपुर वाली। सच। एना सुन, ओकरो तऽ मारि पीट के आब बैलाइए देलकै, एकरो लाबलकै खेंघारि। आब दुनूए गोटे के राज राजपाट रहतै। कनि हंसी खुशी से आब रह। अब जो देख नहि जेबै आब। फोड़ एना देबै। सुन। माय के माथा पर हाथ दऽ के दोसर कनिया हे, एहने बकलेल भए गेलै तब तोहूँ हे पैसा रहबह तऽ ई हमर सम्पत्ति उजड़ि जेतै, बुझलह? आ ओ मोगिया बिक से एतै ने, कोनो ओकरा धियापुता भेल छै जे ओ ओकरा देखिए माय, कतौ टेम्पू नहि भेल हेतै तब। अरे तोरा कथी के मजा मुँह आबै छौ? ओकरा हम बाहर से लोने रहियै ताहि दुआरे कहै छियै। बिहार छलै छौड़ी, बिहार छलै। नहि, बिहार नहि हँ, छलै। बिहार छलै। ओ पकड़तै अपन सिटी टेम्पू चलि जेतै। की करबै भगवान, एहन जे कोखिमे लोकके बेटा चलि आबै, चारिटा जनमि जाय, तऽ ओकरा माय बापके कोन दशा हेतै? हैया ले। पटरी जाइ छी दऽ जाओ जाओ, ओहि बकलेलहा के नहि किछो कह, मुलका मारलिए हे। लोगो केहन छै, लड़की सब जे नहि बुझै छै, मुँहो कान नहि नीक छै, देखैमे कारी खुटखुट छै आ पेट फूलि गेल छै। एकरा संग हम की करब जाकऽ? संग लागि जाइ छै। आइ काल्हि बुझबे ने करै छै। जकरा घरमे जा हमरा दुखे है, दूटा बोह छै आ कहि देलकै हमरा बोह नहि छै, देखलकै नीक चलि एलै। ओ नहि सोचना चाही ककरो। पहिने बुझि लिअ ओकरा घर परिवारमे बोह छै कि नहि छै, तकरा तब ओकर साथ लगी। कहाँके बदमाश सब नहि तऽ। नमस्कार दर्शकबिन, हम पूजा जनकपुर वाली अपने सबके समक्ष उपस्थित भऽ चुकल छी यूट्यूब चैनल मैथिली मिथिला पर। और जँ मैथिली और मिथिलाके वीडियो अपने सबके नीक लागैए तऽ प्लीज चैनलके सब्सक्राइब कऽ दियौ, घंटीके निशानके सेहो बजा दिअ और लाइक कमेंट सेहो करू। और जाइत जाइतमे अपने सबके होलीके शुभकामना सेहो। धन्यवाद।